स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ आइ हमर एकटा हम ऑर्डर केने छलियै अहाँके 2 दिन पहिले ब्लूटूथ माइक, तऽ ओ वला आबि गेल छै। तऽ हमरा पास पहिलेओ एकटा छलै हँ, लेकिन ओकर बैटरी खराब भऽ गेलै आओर हम सोचलियै कि नहि ओहिसँ बढ़िआँ क्वालिटीवला ली। ओना माइकके थ्रू बनबै नहि छियै ब्लॉग त्लॉग, ओहिना जे मोबाइलमे जे होइ छै उएहके थ्रू बनबै छी। लेकिन एकटा हम रखने छलियै हँ, ओकरो अहाँके बैटरी डाउन भऽ गेल छलै, तऽ सोचलियै एकटा कनि बढ़िआँ क्वालिटीके माइक लऽ ली, जे डुअल ब्लूटूथवला जे माइक होइ छै से। तऽ मैकके हम कम्पनीके अहाँके डुअल ब्लूटूथ माइक अहाँके ऑर्डर देने छलियै, ओ हमरा आबि गेल हँ आओर ओ हम रिसीव कऽ लेलहुँ हँ। तऽ लेकिन ओकर हम पिक्चर क्वालिटी केहन होइ छै, सॉरी पिक्चर क्वालिटी कहै छै, वॉइस क्वालिटी केहन होइ छै, रिकॉर्डिंग केहन होइ छै, नहि होइ छै, तऽ ओकर हम अनबॉक्सिंगके वीडियो अहाँ सबके देखा रहल छी। अखन अनबॉक्स करब हम आ प्लस चेको करबै कि ओ माइक बढ़िआँ छै कि नहि, आओर अहीं सब बतायब कनि हम ओ यूज कऽ कऽ ओकर वीडियो बनेबो करबै। तऽ फिलहाल अखन हम तऽ कैमरावला जे माइक होइ छै ओकर फोनेके माइक यूज भऽ रहल छै। तऽ जहन ओ वला लगा कऽ हम बनायब तऽ अहाँ सब एक बेर बतायब कि ओकर अहाँके वॉइस क्वालिटी केहन लागि रहल यऽ। फिलहाल रंजना आओर ईशु हमर सुति रहल छथि, अहाँ सबके दोसर वला रूममे देखा रहल छी। तऽ जेनाकि देख रहल छियै रंजना आओर ईशु एकदम पंखा चला देने छथिन, रंजना आओर ईशु दुनू आदमी सुतल छथि। अखन दुपहरके टाइम छै, हम अखन ऑफिसके अपन काज कऽ रहल छी। ताबे तक कोरियरवला आबि गेल छलै हँ, तऽ हम रिसीव कऽ लेलहुँ। तऽ सोचलहुँ अहूँ सबके एक बेर ई अनबॉक्सिंग कऽ कऽ माइक देखा दी। तऽ चलू कैमरा हम बैक कऽ लै छी आओर अनबॉक्सिंग करै छी ब्लूटूथ माइकके। तऽ ई हम सबटा खोलि लेने छी जे भी आयल छलै हँ हमर ब्लूटूथ माइक, तऽ ओकर डब्बा सबमे जे छलै हँ ओ सब खोलि लेलियै, किएकि अपनेसँ हम मोबाइल पकड़ने छियै, रंजना तऽ सुतल छथिन। जेनाकि फेर एक हाथसँ अनबॉक्सिंग करनाइ पॉसिबल होइते नहि। तऽ ई वला अहाँके छलै हँ बॉक्स, अखन खाली छै, ओहिके अन्दरमे अहाँके ई छलै हँ आओर एहिके अन्दरमे मेन छलै हँ, देख रहल छियै। फेर ओहिके अन्दरमे अहाँके ई वला छलै हँ आओर एहिमे सँ निकललै हमर, देख रहल छियै मैक कम्पनीके छियै तऽ माइक, ब्लूटूथ माइक। तऽ आब ई निकललै हँ आ एहि सङ्गे एकटा ई देने छै अहाँके एडेप्टर, ई चार्जरवला केबल जकरा कहियौ, ई देने यऽ। तऽ ओ चार्ज ई सी टाइप चार्जर छै, एहिमे सी टाइप जे रहतै ओ छियै। आ प्लस एहिमे एकटा ई देने छै, अगर आई फाइनके सॉरी I फोनके थ्रू अगर अहाँ सब एहि माइकके यूज करबै ब्लूटूथ माइकके, तऽ ई वला देने छै। तऽ चलू खैर हमरा पास तऽ एंड्रॉयडवला छै, आईफोन छै नहि, तऽ एकर तऽ हम यूज करबै नहि, तऽ एकरा साइडमे राखि दै छियै। आ ई अहाँके मैनुअल ई देने छै अहाँके जे की केना यूज करबै नहि करबै ओकर ओ देने छै। तऽ चलू फिलहाल हम ई वला खोलि लै छी जे मेन छै। तऽ एहिमे खोलै छी आओर खोललाके बाद अहाँ सब देखबै कि एहिमे दूटा माइक छै। ई एकटा माइक भऽ गेल जेकि अखन रेड कलर ब्लिंक कऽ रहल यऽ, अहाँ देखैत हेबै ई रेड कलर छै दुनूमे। ई माइक छियै, ई एकटा भऽ गेल, ई दोसर भऽ गेल। आओर ई वला जे छै से कनेक्टर छियै अहाँके, ई मोबाइलमे कनेक्ट करऽ पड़त अहाँके। अगर अहाँके एंड्रॉयडवला छै तऽ ई वला कनेक्ट कऽ दियौ, आओर अगर अहाँके आईफोन अइ तऽ ई वला कनेक्ट कऽ दियौ। आ एहिमे नॉइस कैंसिलेशनके सेहो छै, ओ 3 स्टेपमे छै, तऽ ओहो हम जहन यूज करऽ लागब तऽ अहाँ सबके हम बतायब कि केहन छै। तऽ इएह छियै फिलहाल। अगर अहाँ सबके आब अहाँ सब लगेबै केना, तऽ सबसँ पहिलुक बात कि ई सी टाइपवला छियै, तऽ सी टाइप जे मोबाइल रहत उएहमे ई यूज हेतै। तऽ फिलहाल हमर वला मोबाइल जाहिसँ हम वीडियो बना रहल छी ओ तऽ सी टाइप नहि छै, तऽ रंजनाके जे मोबाइल छनि ओ सी टाइपवला छनि। तऽ रंजनाके मोबाइलसँ हम अहाँ सबके लगा कऽ बता रहल छी जे ई रंजनाके मोबाइल छियनि। तऽ ई देख रहल छी सी टाइपवला हिनकर चार्जर छनि, तऽ ई लागि जेतै एहिमे, ई वला एहिमे लगा देबै। तऽ चलू हम कनि लगा दै छियै पहिले। रंजनाके मोबाइल छलनि हँ, तऽ एहिमे देख रहल छियै कनेक्टर हम जे छै से कनेक्ट कऽ देलियै हँ। आओर ई वॉलपेपर पर हमर फोटो आओर ईशूके लागल छै रंजनाके मोबाइल पे। हमसब गेल छलियै बरसाना राधा रानीके दर्शन करै लए, तऽ ओतुके फोटो छियै। तऽ चलू ई कनेक्टर तऽ हम कनेक्ट कऽ देलियै हँ। आ ओहिके बाद अहाँके की करबाक यऽ, ई जे छै से अहाँके ई वला छै, ई ऑन करैवला छियै अहाँके। ई जे देख रहल छी ऑन करैवला, अखन रेड अहाँके कलर जे छै से देखेने छलहुँ हँ, बरै छलै अहाँ। तऽ एकरा एक बेर प्रेस 1 से 2 सेकेंड, 2 सेकेंडके लेल एकरा प्रेस कऽ देबै। देखियौ 2 सेकेंडके लेल प्रेस कऽ देलियै तऽ एतऽ ग्रीन लाइट आबि गेल, ग्रीन लाइट देख रहल छियै अहाँ सब। फेर एकरो अहाँके अखन कोनो लाइट नहि बढ़ि रहल यऽ, तऽ अखन एकरो जे छै से प्रेस कऽ देबै तऽ ग्रीन लाइट जरऽ लागल। आब अहाँ एकरा अपना कॉलरमे लगा लिअ। ऊपरसँ अहाँके की करबाक यऽ, एकटा चीज एहिमे ध्यान राखऽ पड़त कि अहाँके मोबाइलमे अगर सेटिंगमे जाय पड़त आओर सेटिंगमे एकटा चीज एहिमे लिखल छलै हँ कि अहाँ सबके बता रहल छी, OTG enable करऽ पड़त। मोबाइलके सेटिंगमे जाकऽ OTG enable करऽ पड़त। OTG enable कऽ देबै, ई कनेक्टर कनेक्ट भऽ जेतै। फेर अहाँ सबके अपना ई कॉलरमे लगा लिअ या जेना भी यूज करऽ चाहै छियै, मुँह लऽ लऽ कऽ या फिर कॉलरमे लगाके यूज अहाँ बढ़िआँ जकाँसँ कऽ सकै छियै। तऽ OTG किनको किनको मोबाइलमे OTG अहाँके नहि रहै छै तऽ ओ डायरेक्टो यूज कऽ सकै छी। डायरेक्ट यूज केलाके बादो अगर अहाँके नॉर्मल कैमरामे ई ढङ्गसँ अगर नहि आवाज सुनाइ देत या रिकॉर्ड नहि हैत, तहन अहाँ सबके करऽ पड़त ओपन कैमरा अहाँके इंस्टॉल करऽ पड़त अहाँके प्ले स्टोरसँ। आओर ओपन कैमरा जखने अहाँ इंस्टॉल कऽ लेबै तऽ ओकर सेटिंगमे चलि जेबै आ ओतऽ ऑडियो सोर्सेजके ऑप्शन अबै छै, ओकरा अहाँ एक्सटर्नल एहन किछु कऽ कऽ अबै छै, एक्सटर्नल डिवाइस कऽ कऽ या एक्सटर्नल ऑडियो कऽ कऽ ओकरा ऑन कऽ देबै तऽ फेर ई अहाँके कनेक्ट भऽ जायत। बाँकी अहाँ सबके कोनो एहन तरहके दिक्कत परेशानी हुए ई वीडियो देखलाके बाद तऽ अहाँ सब कमेंट करबै तऽ हम अहाँ सबके आओर विशेष डिटेलमे बता देब या कमेंटपर रिप्लाई कऽ देब अगर कोनो तरहक दिक्कत आयत तऽ। माइक कम्पनीके छै, हम लेने छलियै हँ। तऽ चलू आब तऽ ई वीडियो देख लेलियै कि केना कनेक्ट हेतै। ई वला अहाँके सबसँ पहिले ई दूटा देने छै, ई दुनू अहाँके ब्लूटूथ भऽ गेल आ ई भऽ गेल अहाँके कनेक्टर भऽ गेल अगर एंड्रॉयड फोन अइ तऽ, लेकिन सी टाइपवला जे फोन रहत ताहिमे अहाँके ई लागत। प्लस अगर आईफोनसँ अहाँ बना रहल छी, आईफोनमे यूज कऽ रहल छी अहाँ, तहन फेर ई वला आईफोनमे जेना ई कनेक्ट केलियै तहिना आईफोनमे ई कनेक्ट करऽ पड़त। तऽ चलू आब एहि आब रञ्जनावला मोबाइलसँ, आब ई मोबाइलसँ हम बन्द कऽ कऽ रञ्जनावला मोबाइलसँ हम एकरा यूज कऽ कऽ अहाँ सबके देखबै छी जे एकर आवाज केहन होइ छै। अहाँ सब देख रहल छियै कनेक्टर कनेक्ट भऽ गेल छै आओर सङ्गे हम ब्लूटूथ ऑन कऽ लेने छियै माइकके आओर दुनूके। तऽ आब नॉइस कैंसिलेशनवला अहाँ सबके बता रहल छी। फिलहाल हम अपनवला मोबाइलसँ अहाँके वीडियो बना रहल छियै। तऽ एम्हर हम पंखा चलेने छियै, देख रहल छियै तऽ हल्का अहाँ सबके पंखाके आवाजो अबैत हैत आओर वॉइस ओतेक बढ़िआँ नहि अबैत हैत, लेकिन आब हम ई नॉइस कैंसिलेशन एहिमे एकदम एक्टिवेट कऽ दै छियै 1 लेवल तक, मतलब सबसँ बढ़िआँवला 3 लेवल तक छै, 3 2 1। अगर अहाँके कम चाही तऽ 3 लेवलपर कऽ दियौ, ओहोसँ बढ़िआँ क्वालिटीके अहाँके नॉइस कैंसिलेशनवला चाही, मतलब बैकग्राउंडके आवाज नहि अयबाक चाही तऽ 2 नम्बरपर, आ सबसँ बढ़िआँवला जे अहाँके चाही तऽ 3 नम्बरपर अहाँ कऽ दियौ। तऽ ओ 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर केना करबै तऽ से बता दै छी। तऽ जाहि बटनके थ्रू अहाँ सब ई ऑन केने छलियै हँ कैमरा, ओकरे की करबै, देखियौ अखन ब्लिंक नहि भऽ रहल छै। आब अहाँके नॉइस कैंसिलेशन एक्टिवेट करबाक यऽ, एहिपर अहाँ की करबै, ई जे बटन छै ई वला देख रहल छियै, तऽ ई जे बटन देख रहल छियै एकरा की करबै, ऑन करैवला बटन, ओकरा एक बेर क्लिक करबै। एक बेर क्लिक कऽ देलियै तऽ देखियौ ब्लिंक करऽ लगलै। आब अहाँ चाहै छियै जे इहोसँ नीक हमरा आवाज अबै, मतलब नॉइसके बिल्कुल बाहरी आवाज नहि अबै, तऽ 2 नम्बरपर, एक 3 नम्बरपर भऽ गेलै, आब 2 नम्बरपर हम सोचै छी ओहोसँ नीक अबै, तऽ फेर हम एक बेर ब्लिंक कऽ देलियै, एक बेर दबा देलियै तऽ ई रुकि गेलै। आब ई 3 नम्बरपर अइ। फेर अहाँ सोचै छियै एहिसँ नीक होइ तऽ फेर एक बेर अहाँ दबा देलियै तऽ देखियौ फेर ब्लिंक करऽ लगलै, मतलब ई 2 नम्बरपर छै। फेर अहाँ एकरा स्टॉप कऽ दियौ, एक बेर आओर क्लिक कऽ दियौ, स्टॉप भऽ गेलै। आब सोचै छियै कि इहोसँ नीक हमरा अबै जे बाहरके बिल्कुल आवाज नहि अबै, तऽ अहाँ ई एक बेर आओर दबा दियौ। तऽ देखियौ एक बेर आओर दबा देलियै, फेर ब्लिंक करऽ लगलै। आब अहाँके सबसँ बढ़िआँवला लेवलके जे नॉइस कैंसिलेशन छै ओहिपर पहुँच गेलियै अहाँ। आ फेर अहाँ एक बेर एकरा क्लिक कऽ दियौ, ब्लिंक रुकि गेलै, यानि कि सबसँ बढ़िआँवला आवाज अहाँ सबके आयत। तऽ आब हम ओना ई वला रञ्जनावला मोबाइलमे कनेक्टर कनेक्ट कए देने छियै, तऽ चलू अपन मोबाइलसँ हम बन्द कऽ दै छी आओर आब एहि मोबाइलसँ 10-20 सेकेण्डके वीडियो बना लै छी माइकके थ्रू। तऽ अहाँ सब बतायब कि नॉर्मलवला जे मोबाइलके माइक छलै हँ ओहिसँ बढ़िआँ अबै छै या जे ई माइक नवका खरीदलहुँ ओकर आवाज अबै छै, अहाँ सब कमेन्टमे बतायब। फिलहाल हम ई जे वीडियो बना रहल छी, देख रहल छी कि माइक जे छै से हम कॉलर में लगेने छी और ऊपर में पंखा चलि रहल छै, जस्ट पंखा के नीचे में छी हम और वीडियो बना रहल छी। हमरा नहि बुझाइए जे अहाँ सबके पंखा के आवाज जे छै से एको रत्ती अबैत हैत। नॉर्मल कैमरा, नॉर्मल जे मोबाइल के अहाँके कैमरा होइ छै ओहिमे जे वॉइस रिकॉर्डिंग होइ छै ओहिसँ हमरा बुझाइए कि बहुत बढ़िआँ एहि वला माइक से रिकॉर्डिंग होइत हेतै। तऽ अहाँ सब कमेंट कऽ के बतायब। बाँकी अहाँ सबके अगर ई माइक लऽ रहल छी, खरीदै छी या कोनो तरहक दिक्कत हुए तऽ अहाँ सब कमेंट करब, हमरा जे हैत ओकर सोल्यूशन बतायब। फिलहाल अहाँ सबके अगर ई वीडियो नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब करियौ, वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक और शेयर करू। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलै छी हमसब अगिला ब्लॉग में।